मैथिली अन्ततः उम्मीदवार बनाओल गेली अलीनगर विधानसभासँ आ से मैथिलीक उम्मीदवारीक घोषणा होइते एकटा प्रायोजित विरोध पंचर भऽ गेल। मने विरोधक हवा निकलि गेलै, मने फुसफुसा गेल। आब स्थिति ई छै जे मैथिली ठाकुर मैदानमे छथि आ अलीनगरसँ एन डी ए के उम्मीदवार छथि। से आब सबटा खेलबेल मतदाता लोकनिक हाथमे अछि, अलीनगरक मतदाता लोकनिक हाथमे अछि। मने जेना केओ चुनाव लड़त वा नहि से ओकर निजी मामला छै, जेना ककरो पार्टी टिकट देतै वा नहि से ओहि पार्टीक अंदरूनी मामला छै, तहिना कोनो वोटर ककरा वोट करै छथि सेहो ओहि वोटरक निजी अधिकार छै आ एहिपर ककरो कोनो जोर जबरदस्ती नहि होबाक चाही। मने 100 बातक एक बात ई जे मैथिलीक भविष्य आब अलीनगरक जनताक हाथमे अछि। तऽ आउ ई काज हुनके लोकनि पर छोड़ैत हम स्वयंके एहि मुद्दासँ कात करै छी। अनर्गल, निरर्थक आ एक तरहक प्रायोजित विरोध अनुचित लागल छल। हम तें एहिपर बाजल रही आ से खूब बाजल रही। मने जखन हमरा लोकनिके अपन जनप्रतिनिधिसँ सवाल पूछबाक बेर छल तखन हमरा लोकनि एकटा संभावना कंठ मोकबामे लागल रही। मने जखन हमरा लोकनिके स्थानीय मुद्दा उठेबाक बेर छल तखन हमसब स्थानीय कार्यकर्ताक चिंतामे सोशल मीडिया पर नेप चुआबैत रहलहुँ आ से एकटा जिम्मेदार मैथिल होबाक नाते हमरा अखरल। बंधु, हमरा लेल हमर निजी लाइफमे ई राजनीति मात्र एकटा वोटसँ बेसी कोनो महत्व नहि रखैत अछि। मने ई हमरा जोनसँ बाहरक विषय छी, एहिसँ हम कोनो खास सरोकार सेहो नहि रखै छी। तैँ एकरा औरमे लोभ लालच तकबाक नहि हमरा लुत्तुक अछि, नहि ई रोग हम लगबऽ चाहै छी। तखन जखन जखन अनर्गल प्रलाप होइत देखब तऽ हम अहिना बजैत भेटब, कारण एहि बाजऽके अतिरिक्त हम स्वयंके कोनो जोगरक नहि मानै छी। एहि क्रममे हमर बातसँ सहमत जे छलहुँ, असहमत जे छलहुँ, तिनका सब गोटेके आभार कहैत अन्तमे एतबे जे हमर भावनासँ जँ किनको ठेस लागल होइन तऽ हुनका क्षमा कहै छी। बौआ, मैथिलीके शुभकामना दै छी। मैथिली वस्तुतः टिकट आनब अहाँके असल जीत छी।